सिनेमा करिवे श्रीमयी मिश्र ओडिशा राजनीतिर अनेक कुहा कहानी शंख भवनर भितरिया कथा थाई पारे। ओडिशा राजनीति बड़ गुमर कथा और कहानी सह बड़ परदा को आसुछंती श्रीमयी मिश्र। अभिनेत्री राजनीति और राजनीति पुणी अभिनय जगत को आसवाक जाउछंती श्रीमयी। तांको अभिनीत ओडिया सिनेमा पसापालीर आज कटक सालेपुर जगन्नाथ मंदिर रे मुहूर्त होईछि। पसापाली सिनेमार ओडिशा राजनीतिर अनेक अकुहा कहानी थिबा चर्चा हेउछि। एने श्रीमयी सीधा सड़क किछि कहि नथिले भी सिनेमार टाइटल ही एमिति किछि कथा वर्णना करूछि। गत किछि दिन धरी बीजेडी को विभिन्न प्रसंग रे शाणित आक्रमण करि आसुछंती बीजेडीर ए पूर्वतन नेत्री। श्रीमयी एबे केउ दल रे नथिले भी बीजेडी विरोधी भाबे गणमाध्यम को आसी चर्चार केंद्रबिंदु साजुछंती। पूर्वर सोशल मीडिया रे बीजेडीर भितरी कथा सामना को आणुथिबा श्रीमयी एबे सिनेमा जरिया रे अनेक किछि रोचक कथा विशेष करी शंख शिविरर भितरिया कथा आनी पारंती बोली चर्चा जोर धरिछि।